कोरोना विशेष में स्वागत करै छी। आइ के कार्यक्रम में सप्तरी से जुड़ऽ चाहै छी। विशेष कऽ कऽ सप्तरी के बात कयल जाय तऽ सप्तरी में भरखरे 11 गोटे और कोरोना संक्रमित बढ़ल छै। ओतऽ पहिले 4 गोटे छलैया, 15 गोटे ओहिजा कोरोना संक्रमित भऽ गेल छै। एकाएक आइ 11 गोटे बढ़ल छै। देश भरि के बात करी तऽ 772 गोटे पहुँच गेल छै कोरोना संक्रमित, जाहिमे सँ 268 गोटे प्रदेश 2 में रहल छै। प्रदेश 2 के बात करी तऽ दोसर सबसँ बेसी कोरोना संक्रमित प्रदेश 2 में रहल छै। जो सप्तरी के बात करी तऽ पिछला समय में सप्तरी में सेहो कोरोना संक्रमित बढ़ैत जा रहल छै। सप्तरी के अवस्था केहन छै, ओतऽ कोरोना रोकथाम आ नियंत्रण के लेल की की काज भऽ रहल छै, एहि संदर्भ में आइ चर्चा करऽ जा रहल छै। सप्तरी से जुड़ल छै जिला जनस्वास्थ्य प्रमुख दुनियालाल यादव जुड़ल छै, तहिना ओतुका समाजसेवी आ अधिकार कर्मी आभा सेतु सिंह जुड़ल छै, तहिना अवधेश कुमार झा ओ पत्रकार महासंघ के केंद्रीय सदस्य सेहो छथि। तीनू गोटे के स्वागत करै छी। अवधेश जी सँ संपूर्ण वस्तु अवस्था ओतऽ के केहन छै, कोरोना रोकथाम आ नियंत्रण के प्रयास। अवधेश जी, की छै ओतुका कोरोना रोकथाम आ नियंत्रण के प्रयास जाहि हिसाबसँ चलि रहल छै, एकरा कोन रूपमे लऽ रहल छी? जेनाकि आइए 11 गोटे संक्रमित बढ़ि गेलैए। निश्चित रूप में आइ किछु देर पहिने, आइयो नहि, किछु देर पहिने मात्रे सप्तरी जिला के बोधे बरसाइन नगरपालिका में 8 गोटे, बलान बेहुल गाउँपालिका में 2 गोटे आ सुरुंगा नगरपालिका में 1 गोटे जे कोरोना संक्रमित के संख्या बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में परीक्षण के बाद, स्वाब परीक्षण के बाद कोरोना के संक्रमण स्वास्थ्य कार्यालय के अधिकारी जी सब द्वारा किछु देर पहिने की कहब। सप्तरी जिला में अपना के 4 गोटा रहे, अखन ई समेत 11 के 15 गोटा भेल। ई अवस्था बढ़ला के बाद सप्तरी के अवस्था चिंताजनक सब बढ़े के पछाड़ी हमरा लागे एकेटा कारण छै कि खास कऽ कऽ भारत नेपाली अपने जिला के नागरिक सब हुनका सब में जे छै से कोरोना के संक्रमण सब में देखल जा रहल छै। जी अवधेश जी, अहाँ सब फेर विस्तृत लेबे करब। तब दुनियालाल जी, आइ 11 गोटे बढ़लै सप्तरी में किछु देर पहिले, की रहलै कारण? हाँ एकदम। एहिमे अखन जे की देखलियै ये, सप्तरी जिला अखन तक खासे जे छै से तरहके समस्या नहि छै। अखन जे छै की देखै छियै तऽ ओ जे इंडिया से जे एलैये, इंडिया में जे लॉकडाउनो जे छै से किछु लूज कयल गेलैये, गाड़ी सब खुललैये, ट्रेन खुललैये, इवेन प्लेनो जे छै से संचालन मे भऽ गेलैये। तऽ ई जे छै से सप्तरीवासी सब जे छै से भारत मे नेपाली सब जे छै से नेपाली सप्तरीवासी सब अपन देश मे एलैये, उ सब जे अबैत काल उ सब संक्रमण भऽ के एलैये। क्वारेंटाइन मे हमसब रखने छियै, क्वारेंटाइन मे से रखलाहा सबके जे स्वाब लेने छियै ताहिमे जे छै से मुख्य कारण जे छै से इंडिया से एलहा लोक सब जे छै जे अपन दाजू भाई सब छै नेपाली सब, उ सब। हाँ ना सुनल जाए ने जी, कंटिन्यू कयल जाए। से इंडिया के जे छै से अपन जे काम करे ले गेल छलैया ओ सब जे छै से नेपाल फरकलै अपना जिला में, तो ओ सब में से अहाँके पॉजिटिव केस देखल गेलैया, जकरा सबके हम क्वारेंटाइन में रखने छलियै। क्वारेंटाइने में से जे स्वाब लऽ कऽ जाँच के लेल B P K H S Dharan पठौने छलियै, ताहिमे से अखने किछु देर अगाड़ी जे छै से 11 आदमी के संक्रमित ई जे संक्रमित आइ भेटलै अखन किछु देर पहिले, ई सब कतऽ कतऽ के छै? अब एहिमे छै सब बलान बिहुल के 2 आदमी छै, 8 आदमी जे छै से बोदे बरसाइन के छै, 1 आदमी सुरुंगा नगर पालिका के छै। जी, अब हुनका सबके आना के काज सब, हुनका सबके आइसोलेशन में राखे के काज सब कतऽ तक पहुँचलै? हाँ, हम अखन सब ठाम जे कॉन्टैक्ट कऽ लेलियै संयोजक के, ओहिठाम के जे छै से अहाँके जे छै से प्रमुख के, मने अध्यक्ष छै तऽ अध्यक्ष जी, आ मेयर छै तऽ मेयर जी से, या हमरा स्वास्थ्य संयोजक सबके कहि देलियै जे एम्बुलेंस से लऽ कऽ आइसोलेशन के लेल जे छै से एहिठाम गजानन हॉस्पिटल में लाबऽ के लेल ओ सब प्रयास कऽ रहल छै एकदम एकदम द्रुत गति में। अखन हम ई देखलियै सप्तरी में एकटा बहुत बढ़िया महत्वपूर्ण काम की केने छै, तऽ जते भी आदमी जे छै से अगर इंडिया से एल गेलैया ओ सबके क्वारेंटाइन कयल गेलैया। एक तऽ हमसब कहने छलियै आश्रय स्थल के रूप में जे छै पहिले राखू, आ तकर बाद जे छै से ओकरा सबके जे एकटा स्वास्थ्य जाँच करतै, ओकर टेम्परेचर लेतै आ तकर बाद क्वारेंटाइनमे राखैके बात भेलै। लेकिन भेलै कि तऽ आश्रय स्थल जे छै से तैयार नहि भऽ सकलै, ताहि दुआरे जे छै से की केलकै तऽ क्वारेंटाइनेमे सब आदमीके रखैत गेलैए आ ओहि क्वारेंटाइन के मे राखिके जे छै से हमसब ओहिठामसँ जब 7 दिन पुगि गेलैए तकर बादे हमसब जे छै 7 दिन से 14 दिन पुगला सबके लेलियै स्वाब लऽ कऽ जाँचके लेल पठेने छलियै। ओ सब गोटेके जे छै से जाँचके आधारमे अखन जे हमर रिपोर्ट एलैए ताहि रिपोर्टके आधारमे अखन 11 आदमीके जे पॉजिटिव देखलकैए। आभा जी, ओतुका अवस्था केहन छै? कोरोना रोकथाम आ नियंत्रण के प्रयास केना चलि रहल छै, केना देख रहल छी अपने सब? जी, निश्चित रूप में दुनिया लाल जी कह चुकल छथिन जे क्वारंटाइन बनावे के अवस्था अथवा स्रोत साधन, जे स्रोत साधन छै हमरा सबके देश में स्थानीय स्तर या प्रदेश स्तर या सरकार स्तर, संघीय सरकार स्तर में ओ स्रोत साधन के अंतर्गत में रह के सप्तरी में द्रुत गति में काज भऽ रहल छै कोरोना से लड़े के लेल। लेकिन हमर प्रश्न की छियै अखनियो जे कि क्वारेंटाइन बना देला से समस्या के समाधान भऽ सकै छै? क्वारेंटाइन बनेला से मात्र समस्या के समाधान नहि। जे WHO एकटा जे मापदंड बनेले है, ओ मापदंड क्वारेंटाइन जे बनेले है वहां पर पुग रहल छै कि नहि पुग रहल छै? हमर अहाँ के देख के नजरिया दृष्टिकोण ओतऽ होय के चाही। हमर जे एकटा दृष्टिकोण छै WHO के आधार पर क्वारेंटाइन के जे व्यवस्था होय के चाही, जे मापदंड अनुसार नहि बनल छै से अपने के कथन रहलै। जी, अखन ब्रेक लऽ रहल छी छोटका, तकर बाद फेर तुरंते उपस्थित होब। तऽ दर्शक मित्र, अखन ब्रेक लऽ रहल छी। ब्रेक के बाद स्वागत करै छी कोरोना विशेष में। अखन सप्तरी से बातचीत कर रहल छी, सप्तरी के संदर्भ में आइ बातचीत कर रहल छी। एहि कार्यक्रम में हरेक दिन विभिन्न ठाउँसँ विभिन्न जिलासँ ओतुका अवस्थाके बुझबाक प्रयास करैत आबि रहल छी। एहि क्रममे सप्तरीके प्रसंग आइ जुड़ल छै। सप्तरीमे कोरोना आ रोकथाम आ नियंत्रणके प्रयास केना चलि रहल छै, जेना बात करै छलियै दुनियालाल यादव छलथि, ओ जिला स्वास्थ्य कार्यालयके, हुनके व्यस्तताके कारणसँ ज्यादा समय ओ देबऽ नहि सकलै। अवधेश जी, जी ओतऽके केना छै सप्तरीमे? जेनाकि आइ मात्र 11 गोटे बढ़लैए, 15 गोटे भऽ गेलै कोरोना संक्रमित सब, केना देख रहल? जेना अपने कहली कि कोरोना के बढ़ऽके कारण ई रहलै कि व्यवस्थापनमे सेहो कमी कमजोरी रहलै, क्वारेंटाइन ठीकसँ व्यवस्थित नहि कयल गेलै, ई बात सब छै। आओर की सब देखलियै अपने? नहि, क्वारेंटाइन व्यवस्थापन ठीक नहि छै, ओहि दुआरे कोरोना फैल गेलै से बात नहि छै। आ भारत से जे लोक आयल छै, कोरोना के संक्रमण अगर भारत से लाइए के आयल छै तऽ एहिठमा आबि कऽ ओ परिवर्तित भए जेतै से कोनो अवस्था नहि छै। उपचारे मे लए जाय पड़तै, आइसोलेशने मे लए जाय पड़तै। रहलै पिछला चरण मे बात जे सप्तर जिला मे आइ 11 पहिलुका 4, कुल मिला कऽ 15 टा आइ अगर संक्रमित भऽ चुकलै है, तऽ आब राजविराज मे ई अवस्था नहि छै जे अहाँके आइसोलेशन बेड अभाव भए जेतै। कारण गजेंद्र नारायण सिंह अस्पताल जाहिठमा एहिठमा राजविराज मे छै, जाहिमे आइसोलेशन कक्ष छै, ओहिमे अखन कुल मिला कऽ 18 टा मात्रे आइसोलेशन बेड छै। आ आइ तक के अखन तक के अवस्था मे 15 टा कोरोना संक्रमित भए गेला के बाद आब अगर 1-2 गोटा बढ़ै छै तऽ ओ संक्रमित बीमारी के कतऽ राखल जेतै से अभाव सबसँ पहिलु एहिठमा सप्तरी मे आब देखाइ पड़ै वाला छै। एहिसँ पहिने प्रदेश सरकार मतलब अपने जेना कहि रहल छियै कि आइसोलेशन वार्ड ओहि जमा 18 टा मात्रे छै, तऽ बढ़ाबऽ के प्रयास की केना भेलै या की भऽ रहल छै अखन? बढ़ाबै के प्रयत्न एहिसँ पहिने अपने के राजविराज मे अखन सप्तर जिला के कुल सप्तर जिला मे 33 टा क्वारेंटाइन छै विभिन्न पालिका सब मिला कऽ। पिछला चरण मे जब भारत मे ट्रेन लगायत के सवारी साधन जब खुललै तऽ भारत से सप्तरी जिला के जे भारत मे रोजगारी, मजदूरी, पढ़ाई लिखाई अन्य विभिन्न काज सब भारत मे जे सप्तरीवासी रहथिन हुनका सबके तऽ आगमन शुरू भेला के बाद आब क्वारेंटाइन मे जे छै से आदमी के संख्या बढ़ैत गेलै, ताहि दुआरे तहिना क्वारेंटाइन के संख्या सेहो बढ़ैत गेलै सप्तरी रहलै। तकर बाद ई संक्रमित के संख्या बढ़ला के बाद राजविराज मे राजविराज नगर पालिका एहिसँ पहिने राजविराज के साबिक के साई कृष्णा मेडिकल कॉलेज में जे छै से जकर पुरान भवन रहे ओहिमे क्वारेंटाइन राखने रहे। अब ई राजविराज गजेंद्र नारायण सिंह अस्पताल में 18 बेड के मात्र आइसोलेशन कक्ष भेला के बाद अखन ई साई कृष्णा मेडिकल कॉलेज में जे क्वारेंटाइन राखल गेल रहे ओकरा ओहिठमा से हटा कऽ राजविराज के राजदेवी माध्यमिक विद्यालय में क्वारेंटाइन करा गेलैया। प्रदेश सरकार के लगानी में जे छै से ई साई कृष्ण मेडिकल कॉलेज के पुरान भवन का आइसोलेशन कक्ष बनेबाक के काज आइ 5 दिन पहिने से तैयारी होइत रहे, मुदा अखन तक ओहिठमा आइसोलेशन कक्ष पूर्ण रूप से निर्माण हुआ नहीं सकलैया। तहिना 4 दिन पहिने 5 दिन पहिने प्रदेश सरकार द्वारा जे छै से पीसीआर प्रविधि से एहिठमा राजविराज में परीक्षण करबाक लेल पीसीआर परीक्षण मशीन सेहो पठायल गेल छै। यद्यपि ओकर जड़ान कार्य नहि भेला के कारण से अखन तक एहिठमा परीक्षण के काज सेहो नहि भेल। जेना अपने कह रहल छी प्रयास जारी छै, लेकिन प्रयास आगा बढ़ि नहि रहल छै, मूर्त रूप नहि लऽ पाबि रहल छै से अपने कह रहल छी। दोसर दिस जे आरटीपीसीआर मशीन जनकपुर में आ राजविराज में एके बेर आनल गेलैया, कहिया धरि शुरू होतै, की कहै छै ओतका? अखन संभवतः गजेंद्र नारायण सिंह अस्पताल के जे पुरान जे एकटा भौतिक पूर्वाधार के जे अवस्था रहे से निर्माण नया जे छै से निर्माण के क्रम में रहे, ओहि बीच में ई कोरोना संक्रमण एला के बाद अब किछु जे पुरान भवन सब रहे ओहिमे आइसोलेशन, तकर बाद साइड में अहाँके पाल टैंक के फीवर क्लिनिक, फेर नियमित उपचार के जे विषय वस्तु छै चाहे ओ डिलीवरी लगाइत हो या ओपीडी से सब शुरू करे पड़तै। ताहि दुआरे भवन के अभाव भेला के कारण से एहिठमा ई सब समस्या कनि देखल गेलै। यद्यपि एकटा नवका घर जे नवका भवन जे बनल छै ओकर दोसर तल्ला में पीसीआर मशीन जे छै से जड़ान करे के काज काल्हि से शुरू भेल छै। और 2-4 दिन गजेंद्र नारायण सिंह अस्पताल के मेसू सुमन लाल दास जी के अनुसार और 2-4 दिन का बाद ई जड़ान कार्य तो अंत भेला के बाद मात्र एहिठमा से पीसीआर प्रविधि से जे छै से परीक्षण होबाक संभावना छै। मतलब अपने ई कहि रहल छै कि पीसीआर परीक्षण शुरू होइला 3-4 दिन और लगतै, जबकि एके बेर आनल गेल छलै। जनकपुर के बात करी, राजविराज के बात करी तऽ दुनू ठाम में एके दिन पीसीआर मशीन पहुंचल छलै। ओतऽ विलम्ब किया? किया कि जनकपुर में तऽ शुरू भऽ चुकलै। नहि, ओहिमे फेर प्राविधिक किछु बात छै जे जनकपुर में जे संरचना रहे पहिने से ओहिठमा ओ संरचना ओ रेडी रहे, ओहिमे खाली जाके मशीन देबऽ पड़लै आ तकर बाद जे छै से जाँच शुरू कयल गेल। लेकिन राजविराज में पूर्णतः ओ पीसीआर मशीन द्वारा जे चाहे ओ रूम के व्यवस्थापन हो, मशीन जड़ान करे के व्यवस्था हो, जते चीज काज भए रहल छै ओ जीरो से शुरू करऽ पड़लै, ताहि दुआरे एहिठमा कनि लेट लगनाइ स्वाभाविक। 3-4 दिन में ओतऽ संभवतः भऽ जेतै से अपने कहि रहल छी। दोसर जे अपने आइसोलेशन के बात केलियै, जते ओहि जे अखन संक्रमित सब रहि रहल छै ओ सब संतुष्ट छै? कैलाकि विभिन्न ठाममे ई तऽ उपराग अबै छलै कि आइसोलेशन नामके लेल मात्रे छै, ओहि जाहि अनुसारके हुनका सबके खाय पियऽके सामान सब होअके चाही, यावत आओर चीज रहऽके बात भऽ सकै, झूलके व्यवस्था भऽ सकै, वातावरण केहन छै, पानिके व्यवस्था भऽ सकै छै, गरम पानि छै कि नहि, ई यावत बात सब ओहिसँ केहन छै? एना रहै जे अब आइसँ अखन अपना सब जखन सब ई संवाद के शुरुआत के लिए ताहिसँ पहिने तक सप्तरी जिलामे कुल संक्रमित के संख्या 4 रहे। संक्रमित के संख्या 4 रहला के कारण से आइसोलेशन कक्ष में जे छै से हुनकर सबके व्यवस्थापन ठीके रहे। यद्यपि जिला में जे 33 टा क्वारेंटाइन स्थल छै, ओ क्वारेंटाइन में अखनो भी क्वारेंटाइन में रहल लोक सबके एकटा समस्या, विभिन्न समस्या सब छै। कतौ पानि छै तऽ झूल नहि छै, कतौ झूल छै तऽ बिजली नहि छै, कतौ बिजली छै तऽ पंखा नहि छै, कतौ शौचालय छै तऽ सफा नहि छै। ई समस्या सब मोटा मोटी क्वारेंटाइन में एहिठमा देखल गेल छै। यद्यपि आइसोलेशन कक्ष में जे छै अखन तक कोनो तेहन समस्या के बात ओहिठमा रहल संक्रमित सब द्वारा नहि आयल छै। मतलब उपराग ओहन जेहन उपराग सब जनकपुर में या कहीं बीरगंज में जेहन किस्म के सुनल गेलै ओहन उपराग ओहि जगह ओहन नहि सुनल गेलै। यद्यपि आब तऽ बढ़ि रहल छै, संक्रमित के संख्या तऽ बढ़ि रहल छै, तऽ ओहि अनुसार के व्यवस्थापन करऽ के चाही से अपने कहि रहल छी। क्वारेंटाइन के आब बात करब। क्वारेंटाइन जे पिछला समय में जेनाकि रेल के बात करी तऽ भारत से रेल सेहो चलऽ लगल रहै, ताहिके बाद प्लेन सेहो चलऽ लागल छै, सीमावर्ती क्षेत्रमे भीड़ बढ़ल छै, ओहि जगहके व्यवस्थापन आ हुनका सबके जे सब सीमावर्ती क्षेत्रमे छै हुनका सबके क्वारेंटाइनमे आनि कऽ राखऽके व्यवस्थापन केना कयल गेल छै सप्तरीमे? देखियौ, अब एहिठमा ई राज्य के ई नीति कनि समझ से बाहर छै हमरा, जे जँ इंडिया से अयलाके बाद क्वारेंटाइन में रखनाइए छै ओहि आदमी के तऽ ई मूल नाका सब दऽ कऽ अखनो प्रवेश नहि करा रहल छै। राज्य एकटा घोषणा कए कऽ अपन जनता के अखनो नहि आनि रहल छै। ई जते ई खास कए कऽ सीमावर्ती इलाका मे सप्तरी हो कि सिराहा हो कि धनुषा हो, कोनो राज्य के एकदम औपचारिक हिसाब से नहि आबि रहल छै। सब जे छै से अखनो अनौपचारिक हिसाब से लुकिए छिप के आबि रहल छै। ओ तऽ कते लोग अपने मोने सुरक्षाकर्मी स्वास्थ्यकर्मी के संपर्क में जाके क्वारेंटाइन में जाइ छै। अवधेश जी, हम जे रोकऽ चाहब अपने के, जेनाकि धनुषा में एकटा निर्णय की कयल गेलै कि धनुषा के जटही नाका से एकटा मात्र नाका जटही से प्रवेश करऽ देबै लीगल रूप में, ओ भऽ रहल छै अखन धनुषा में। ओहने सप्तरी में सेहो कोनो व्यवस्था कयल गेल छै कि लीगल रूप से प्रवेश करऽ देबै? लीगल रूप से सप्तरी में प्रवेश करेबाक के कोनो निर्णय एहिठमा नहि भेल छै। अपने हिसाब से लोग प्रवेश करै छै। प्रवेश केलहा लोग ई तऽ अपन स्थानीय तह के अपन परिवार के संपर्क कए कऽ सीधा क्वारेंटाइन जाइ छै। किछु लोग अगर धोखाधड़ी से अपन घर दिस अगर चलि जाइ छै तऽ टोल समाज के लोग स्थानीय जनप्रतिनिधि प्रहरी प्रशासन में खबर केला के बाद ओ आदमी के फेर से क्वारेंटाइन आनल जा रहल छै एहिठमा सप्तरी में। ताहि दुआरे एहिठमा कोनो एकटा दुईटा नाका खोलि कऽ औपचारिक रूप में आदमी के लीगल रूप में आनल जाय तेहन एहिठमा व्यवस्थापन अखन तक नहि हुअ सकै। हालांकि मतलब अपने ई कहि रहल छियै कि जे सब प्रवेश कऽ रहल छै हुनके सबके स्वेच्छा से अगर हम क्वारेंटाइन में जाय ला चाहै छी तऽ जेबै, नहि तऽ नुका कऽ सीधे घर पहुँच जेबै, सएह ने भेल बात? ओहिमे बात तऽ सएह छियै, मुदा एखन गाम घर के लोक पूर्ण रूप में कोरोना संक्रमण में सचेत भेला के कारण से कतौ न कतौ कनियो न कनि जानकारी पावला के बाद तत्काले लोग जे छै प्रहरी प्रशासन स्थानीय जनप्रतिनिधि के खबर कए देला के कारण से बहुत लोग लुका, अब केओ घर में जाके एकदम घर में चुपेचाप नुका रहल छै तऽ कोनो बात नहि, तेहन अखनो हेतै लोग। यद्यपि अगर कनियो टोल बस्ती में जानकारी भए जाइ छै तऽ लोग जे छै से अखन तत्काले संबंधित तरीका में खबर कए कऽ ओहि आदमी के क्वारेंटाइन तक लए जाय के व्यवस्थापन मिलायल जा रहल छै। आब रहलै क्वारेंटाइनो लए जाय में कते ठमा जे छै से एम्बुलेंस के ड्राइवर नहि मानि रहल छै। अब जेना अखन 11 टा संक्रमित छै तऽ हमरा लागैया जे ओकरा आनैत आनैत सप्तरी के प्रशासन के सप्तरी के स्वास्थ्य कार्यालय के आइ जे छै से 10-11 बाजि जेतै। जँ आदमी पहिचान छै आ क्वारेंटाइन में ओ आदमी सब छै ओकरा आनै लए तऽ बड़ी सहज छै, आनल जा सकै छै। आब एहिठमा झंझट शुरू हेतै, ई हरेक जिला में देखल जाइ छै। बाद में आब झंझट शुरू हेतै जे एम्बुलेंस के ड्राइवर सब नहि मानतै, हम नहि, जबकि ओकरा लग पीपीई लगायत के विभिन्न जे ओकरा सुरक्षा के सामग्री सब छै से सब चीज उपलब्ध छै। तभी अखनो तक खास कए के एम्बुलेंस चालक सब क्वारेंटाइन में लए जाय लए संगे आइसोलेशन में लए जाय लए अखनो तक आनाकानी कर रहल अवस्था छै सप्तरी जिला में, तेहन हमरा लागैया। जी, तऽ एहि विषय में फेर चर्चा करब, लेकिन हम कनि सीमा वाला विषय के कनि जोड़ऽ चाहै छी। जेनाकि कतौ कतौ वैधानिक रूप में आवा देल जा रहल छै एकटा नाका तोड़ि कऽ, जेना अपने कहली कि सप्तरी में ओहन किस्म के व्यवस्था नहि छै। अगर कोई नुका कऽ घर पहुँच जाइ छै तऽ घर तऽ पहुँच जेतै, ताहिके बाद नहि क्वारेंटाइन में लऽ जाय वाला बात हेतै, एहि विषय में जानकारी हेतै। तऽ आब तऽ भेलै कि घर के आदमी तऽ सेहो संक्रमित भऽ सकैया, तऽ हुनका सबके किया ने बॉर्डरे पर रोकल जाय या वही जे कोनो क्वारेंटाइन के व्यवस्था कयल जाय, चाहे वही जे हेल्थ डेस्क के व्यवस्था कयल जाय, जाहिसँ जाँच कऽ कऽ जेनाकि आन ठाम में कयल जा रहल छै, ओ जे जाँच कयल जाइ छै ताहिके बाद संबंधित पालिका के जिम्मा लगल जाइ छै। तऽ अपने के केना लगे ओहि जगह परिदृश्य देख कऽ अपने के की लगे कि की करबाक चाही? जेनाकि धनुषा व्यवस्थापन कयल गेल वएह सिस्टम में सेहो आवश्यक छै, से अपने के लगैया कि अखन जेना छै से ठीक छै? अहाँ जते गप कहलियै हेल्थ डेस्क से लए कऽ सीमा क्षेत्रे में बॉर्डरे में बॉर्डरे एरिया में क्वारेंटाइन तक सब बात ठीक छै, लेकिन एहि सब करे खातिर वएह धनुषा के एकटा जटही नाका जे अहाँ कहलियै एहिसँ पहिने, तहिना सप्तरी में कोनो एकटा कि कोनो दूटा नाका खोलि देबऽ पड़लै जे एहि तक जे छै से औपचारिक रूप में सप्तरीवासी या नेपाली नागरिक जे भारत विभिन्न काज से गेल रहथिन से सब एहि दऽ प्रवेश, एहि दऽ कऽ हुनका सबके सप्तरी में प्रवेश एकदम भऽ सकै छै। आ ओहिठमा तकर बाद स्वास्थ्यकर्मी द्वारा नॉर्मल स्वास्थ्य जाँच के बाद सीधा क्वारेंटाइन लए जायके व्यवस्थापन अगर मिलेतै तऽ ई एकटा प्रक्रिया ठीक रहतै। लेकिन होइ छै कि अहाँ जते कहलियै सीमा तऽ एहि विषय में चर्चा कोनो चललै कि नहि कि एहन किस्म से व्यवस्थापन कयल जाय? चर्चा बहुत चलल छै। अब ई देखू, ई शुरुए से एहि विषय में जे छै से एक हिसाब के जे छै से एहिठमा स्थानीय प्रशासन के कमजोरी देखल गेल। आब अखन ई कमजोरी ककर कमजोरी नहि कमजोरी से उठा कऽ सब केओ अपना अपना हिसाब से कोरोना संक्रमण के ई त्रास के कम करे में लागल छै। मुदा शुरुए से एकटा बात, जे बात काल्हि हेतै ओकर दीर्घकालीन काल्हि खना की हेतै दूरदृष्टि नहि राखि कऽ जे एहिठमा योजना सब बनायल गेलै, कतौ प्रदेश सरकार के अगर रकम एलै तऽ ओ ई क्वारेंटाइन लगायत के अन्य व्यवस्थापन में लगा के सबसे पहिने सुरक्षा कर्मी के ओ पैसा के वितरण कयल गेलै। मानि लिअ प्रदेश सरकार ई कोरोना संक्रमण के शुरुआत जब भेलै तऽ 50 लाख रुपया 8 जिला के जिला विपद व्यवस्थापन कोष में पठेने रहे, जे अंतर्गत सप्तरी जिला के विपद व्यवस्थापन कोष में 8 लाख रुपया आयल रहे। अब शुरुआती चरण में जब स्थानीय तह सब ओकर प्रारंभिक एकटा प्रारूप तैयार नहीं कर सकले तो जिला विपद व्यवस्थापन समिति के दायित्व रहे ओहि चीज के पूर्ति केनाइ, लेकिन जिला व्यवस्थापन समिति दूरदृष्टि नहीं राखि ओ पैसा के की केलकै, 7 लाख रुपया जिला प्रहरी कार्यालय के, 7 लाख रुपया सशस्त्र प्रहरी कार्यालय के, 7 लाख रुपया नेपाली सेना के, 2 लाख रुपया तालीम केंद्र 1 लाख रुपया राष्ट्रीय अनुसंधान कार्यालय के वितरण कए के सुरक्षा कर्मी सुरक्षो कर्मी के सुरक्षित राखऽ पड़लै। लेकिन तात्कालिक उपाय की छै, जबकि प्रदेश सरकार हरेक जिला प्रहरी कार्यालय के छोटे 5-5 लाख के रुपया देने रहे, प्रदेश प्रहरी कार्यालय के 20 लाख रुपया देने रहे एहि सेफ्टी सुरक्षा अपनाबै लए। तो अगर सब जी तऽ जाहि हिसाबसँ बजट देल गेलै, प्रदेश सरकार देलकै, सुरक्षा कर्मी के देलकै, स्वास्थ्य कर्मी के देलकै, मुख्य रूपसँ तऽ पीपी के बात भऽ सकै छै, सैनिटाइजर के बात भऽ सकै छै, ग्लोव्स के बात भऽ सकै छै, मास्क के बात भऽ सकै छै, ई सब खरीद करऽ के लेल देने हेतै ने, तऽ पर्याप्त छै ओतऽ या ओ पैसा के सदुपयोग नहि भेलै से अपने कहि रहल छियै? जी हमर ओहो चीज चाही, लेकिन प्राथमिकता के निर्धारण करऽ पड़लै कोनो चीज में। अखन एहि महामारी के समय में हमरा अहाँ लग एकरा संग लड़े के पर्याप्त स्रोत साधन नहीं छै। अगर जे स्रोत साधन छै तो ओकरा समुचित उपयोग करऽ पड़लै, ओहिमे प्राथमिकता निर्धारण करऽ पड़लै, कोन काज पहिने करऽ पड़लै, कोन सीमित साधन स्रोत के बावजूद अपना सब एकरा संग लड़ि सकै छियै, भिड़ सकै छियै, एहिसँ पार पाबि सकै छियै। जी अवधेश जी, साधन स्रोत के जो बात भेलै, जेना अपने कहलियै तखन कहि रहल छलियै कि एम्बुलेंस, आब एम्बुलेंस संक्रमित सबके आनऽ केना के जेतै, कियाकि हुनका सबके पीपी उपलब्ध नहि कराओल गेल छै। तऽ अखन तक के सिनेरियो अपने की देख रहल छियै? चाहे क्वारेंटाइन के बाद भऽ सकै छै, क्वारेंटाइन में ओहू जतऽ पीपी चाही ने स्वास्थ्यकर्मी सबके, ताहिमे अभाव नहि छै कतहु। आइ के दिन तक में क्वारेंटाइन स्थल हो कि आइसोलेशन कक्ष हो कि एम्बुलेंस चालक केओ ओहिठमा हो, तऽ हरेक पालिका आब शुरुआती दिन में ओ चीज सब नहि रहे, लेकिन धीरे धीरे ई सामान सबके आपूर्ति हरेक पालिका केलकै। अब एहिठमा बात की भए गेलै जे केंद्र सरकार के जे अधिकारी सब छै, चाहे ओ प्रमुख जिला अधिकारी है कि प्रहरी प्रमुख है कि अन्य जे छै, ओकरा सबके बुझाइ की छै, हुनका सबके बुझाइ की छै जे ई क्वारेंटाइन के व्यवस्थापन केनाइ या अन्य व्यवस्थापन केनाइ ई स्थानीय सरकार के काज छै। अब स्थानीय सरकार कहै छै हमर सीमित स्रोत साधन छै, जाबे नहि केंद्र आ प्रदेश सरकार के एहिमे सहयोग हुअ सकतै ताबे हम एकरा बहुत दिन तक नहि ठेगा सकी। तऽ सबसँ बड़का बात और की देखल गेलैए जे ई तीनटा जे सरकार छै अपना देश के, ई तीनूटा सरकार के बीच के जे एकटा आपसी समन्वय के अभाव छै, जाहि कारण से बहुत चीज जे छै से एकटा एकदम रहलो पर ओकरा जे छै समुचित उपयोग ओकर कारण नहि भए रहल छै। मतलब समन्वय के अभाव देखल जा रहल छै, सब किछु स्थानीय तह के थोपड़ल गेल छै कि तोही कर सब चीज। प्रदेश सरकार पैसा बांटि रहल छै, केंद्र सरकार के तऽ कोनो मतलबे नहि छै, से अपने कहि रहल छियै। जेनाकि क्वारेंटाइन में खाय पिए के व्यवस्था भऽ सकै छै, आइसोलेशन के बात भऽ सकै छै, आ जेना एहनो धनुषे के बात करी तऽ धनुषा में इहो उपरा गेलैए कि आइसोलेशन में खाय पिए के व्यवस्था अस्पताल करतै तऽ ओतेक ठीक नहि छै, एकर लेल अलग एकटा व्यवस्थापन कयल जाय सेहो कहल जाइ छै। तऽ सप्तरी के परिपाटी केना छै, ओहि जे केना व्यवस्थापन कयल जा रहल छै, के सब कऽ रहल छै खाय पिए के व्यवस्था के, क्वारेंटाइन आइसोलेशन? क्वारेंटाइन में अखन तक संबंधित स्थानीय तह जे छै से खाना के व्यवस्थापन कए रहल छै। आइसोलेशन में जे छै से अखन तक तऽ 4 गोटा रहे, आब 15 भेलै। गजेन्द्र सिंह अस्पताल में जे मेस रहे वही से जे छै से हुनका सबके भोजन चाय नाश्ता के व्यवस्थापन अखन तक होइत आबि रहलै। तो ई संख्यात्मक रूप में बढ़ल गेला के बाद ओकर लागी फेर छोटे प्रबंध सेहो भए सकैए। जी, आ क्वारेंटाइन में अखन सबसँ बेसी कतऽ छै? सप्तरी में कोन ठाम में सबसँ बेसी क्वारेंटाइन में लोक सब रहल छै, जेकरा बेसी जोखिमपूर्ण मानल जा सके, ओ क्षेत्र कोन छै? तऽ देखू, आब तऽ मोटा मोटी सब स्थानीय तह के क्वारेंटाइन मे जे छै से अहाँके संख्यात्मक रूप मे ओहिना बढ़ैत गेल छै अखन लोक। अब कोनो मे 10टा कम, कोनो मे 10टा बेसी के स्थिति छै। अब ओ खास कए कऽ सप्तरी जिला के पश्चिमी दक्षिणी दक्षिणी क्षेत्र जे छै, जेना बोदे बरसाइन इलाका भेलै, बलान बेहुल के इलाका भेलै, एहि इलाका सबमे जे छै से अपनाके अखन क्वारेंटाइन मे बेसी छै। राजविराज नगर पालिका मे सेहो सम्भवतः 100 के आंकड़ा मे जे छै से आब क्वारेंटाइन मे लोग जाय लागलै। जी, आब अंत अंत सेहो चलि आयल छी। अवधेश जी, अपने के अगर कहऽ पड़े सप्तरी के पूरा अखन सिनेरियो देख कऽ अपने के कहऽ पड़े कि कोरोना रोकथाम आ नियंत्रण के जे प्रयास हुन भऽ रहल छै ताहिमे कतऽ कतऽ सुधार आवश्यक छै? जेना अपने कहलियै एकटा बात कि समन्वय नहि भऽ रहल छै। 3टा तह छै, केंद्र, प्रदेश आ स्थानीय तह, लेकिन तीनू के समन्वय कतौ ने कतौ नहि भऽ रहल छै। एकटा ई बात कहलियै अपने, आओर की की बात भऽ सकै छै जाहिमे तत्काल सुधार केनाइ आवश्यक छै? देखू, आब WHO विश्व स्वास्थ्य संगठन के मापदंड अनुसार नहियो तऽ ओकर लग लग तक के मापदंड पूरा कए कऽ जे छै से सबसँ पहिने क्वारेंटाइन बनबऽ पड़लै। एहि दुआरे जे 2टा चीज में अखन राज्य के ध्यान दिअ पड़लै, क्वारेंटाइन आ अस्पताल से कम से कम संक्रमण नहीं फैलना चाही। जँ आदमी अस्पताल में जे अन्य रोग से भरना होइ लए गेल छै, अन्य रोग के उपचार करबाक लेल गेल छै, तकरो में अगर अस्पताले में जाकऽ अगर कोरोना के संक्रमण, कोविड-19 के संक्रमण फैले छै तऽ उ लापरवाही छियै। अगर क्वारेंटाइन में अहाँ एक एक कोठा में खोंचि कऽ आदमी के राखबै, एकदम कोनो दूरी कायम कए कऽ नहि राखबै, बहुत लोग एक कोठा में अगर 10 गोटा 5 गोटा कए कऽ राखबै तऽ ओकरा में अगर संक्रमित केओ छै आ केओ नहि संक्रमित छै तऽ ओहोठमा संक्रमण होइके संभावना, फैलैके संभावना कायम रहै छै। ताहि दुआरे ई 2टा चीजके जे छै से सबसँ पहिने ध्यान देबऽ पड़लै। तहिना आब जँ संक्रमित बढ़ल गेलाके बाद कम से कम आइसोलेशन में जे बीमारी जाइ छै ओकरा मानसिक रूप में सेहो स्वस्थ राखैके लेल, कारण ओकरा एकटा मानसिक रूप में पीड़ा रहै छै जे हमरा कोरोना संक्रमण पॉजिटिव भए गेल, ताहि दुआरे ओकर मानसिक रूप में सेहो ओकरा मनोबल के बढ़बैके खातिर ओकर खाना पीना लगायत ओकरा संगे के एकटा व्यवहार या ओकरा ओहिठमा। जी अवधेश जी, धन्यवाद। दर्शकवृन्द, ओ छलथि अवधेश कुमार झा, नेपाल पत्रकार महासंघ के केंद्रीय सदस्य। हुनकासँ बातचीत करै छलै। एहिसँ पहिले दुनियालाल यादव जिला जनस्वास्थ्य कार्यालय सप्तरी के प्रमुख सेहो जुड़ल छलै। तहिना समाजसेवी मानवाधिकार कर्मी कही आभा सिंह सेतु सेहो जुड़ल छलै, हुनकासँ सेहो किछु देर बात केलिए। दुनियालाल हुनका किछु व्यस्तताके कारणसँ हुनका संगे ज्यादा बात नहि भऽ सकलै। तहिना अवधेश जीसँ जेना बात केलिए तऽ ओ हुनकर ई निष्कर्ष रहलै कि WHO के जे मान्यता छै ताहि अनुसारके क्वारेंटाइनके व्यवस्थापन नहि भऽ सकलै, बहुत लग लग में राखल गेल छै, ई एकटा ऊपर हुनकर कहब छलै। तहिना स्थानीय तहके बात करी, प्रदेशके बात करी, केन्द्रके बात करी, हिनका सब बीच समन्वयके कतौ ने कतौ अभाव देखल जा रहल छै। साधन स्रोतके सेहो कमी देखल जा रहल छै, कियाकि संक्रमितके संख्या बढ़ैत जा रहल छै, ताहि हिसाबसँ साधन स्रोतके सेहो किछु कमी देखल जा रहल छै। एहि दिस सेहो ध्यान देनाइ आवश्यक छै। ई सब पे ध्यान दिअ पड़लै। सप्तरीके जे सरकारवाला निकाय छै हुनका सबसँ एहि सब चीजमे ध्यान दिअ पड़लै, से हुनकर कथन छलै। बेस, तऽ कोरोना विशेषसँ विदा लै छी। नमस्कार।